कते घर अंगना में लागि जाए से नहीं जाए। एक रत्ती घर में क्यों नहीं ठीक, एक रत्ती नहीं। भौजी, भौजी। कथी भेल? खाइ ला देने, भूख लग गया। काम ने धंधा करे, खाइ ला देना। कथी खाइ ला दो? हां, कते गेल छली से कहू त? गेल छली कत? अहाँके कहल छली कि ना बर्तन माजि दिया लागी, कथी ले माजि लियै? भौजी, भौजी या भौजी के भौजी कहा त मुहे में उड़ा दे पड़नी सोसे। हां, बेसी हमरा ला भौजी भौजी कैला त काम एकर नौकर कर दे। कथी भेलु, कथी भेलु भाई? भैया का ये हमर भाई कथी कैला एकरा पर खिसिया छियै? कथी ले नहीं खिसिया? पूछी त कत गेल छला? कतऽ गेल छलै भाई रे? कहाँ कतौ गो भैया, गर्मी लगल छै तऽ वही बाँस तर में छै जे बैठल। बाँस तर आइए गर्मी एते बाँस तर, हम ओना कैला खिसिया छियै? खिसिया कथी ले ने? एकरा करै छलै बर्तन में, देखन तखन में जल किया। हमर भाई बड़ दुलार है, ओना नहीं करू। ओना नहीं करू कर, ओना नहीं करू करी हब। ऐंठ के हमर खाली बस बेसी के बजै। बात चलले त हम की करू? हाँ। नहि। एकर बस के बात चलती तऽ की ए करती ना? आओ ओते जमाने चलाओ, हम कोनो अपन नहीं छी, सतेला छी, हम देबो हम कथी क क। तो हम अहाँ पर कहाँ कुछो कहै छी? तऽ हमरा भाई के, हमर भाई बड़ दुलारू है, ओना नहीं करू। त हमरा दुलार हो त अहाँ के, हमर नहीं। भैया ई गो, पहिल की खैले हा? खा गेल। हमरा खाइ लए नहि दै छौ भौजी। खाय ला ना दै छौ? नहि भैया गो। हम चल काटि के दै छु खाला, या न दै छी तऽ की भेलै, हम छी ना। जाइ छै त हाथ गोर नीक से धोला, हम कहि देलियो न त हम तोरो देबो हूँ राखि का। ऊ पहिल की नहीं बुझा, पहिल के छले जे छोड़ देलको है। ई नौकर छियै। कनिया, कनिया, कतऽ गेल ह? खाय ला लाबऽ ने एक मुट्ठी कनि। कनिया। कथी ला ते कनिया कनिया कैले है? खाय ला लाबऽ ने, बड़ भूख लगल छै। जखन तखन भूखे लागल रही सबके, तेना बुझाइ केकरो अपन गोर हाथ रहबे न करे, तेने रही सब करे पेरनी में पेर। अनगुत से खेने नहि छियै तऽ। हे भगवान, एगो तऽ जेटकी पुतोहु छलै, एते नीक आदमी छलै, से तऽ दुनिया से चलि गेलै, आ ई छोटकी जे एलै ई तऽ खाहु ला नहि दै छै। की करी? लाबऽ ने कनिया। बाबू। एक मुट्ठी। बाबू। हाँ बुआ। कथी अये बैठल छा? हाँ, कनिया के मांगे छियै खाना अनगुते से। तऽ खाना नहि खेला अभी तक? कहाँ कनिया के? कहाँ गेलियै ए? कथी कहै छियै? एम्हर आउ तऽ। कथी कहै छी? बिना हमरा बजैले रहल नहि जाय अहाँ सबके। आ बेगर अहाँ भरभरेले रहल नहि जाइए अहाँके। तऽ कथी कहै छी कहू? बाबू हमर ओहि खाय लागी जाइ छै, के किया छै अहाँके खाना देबे के कथी? तऽ करबै तब ने देबै। करतै तऽ थोड़े तऽ झुरिया छलै तऽ मुँह लऽ कऽ। बड़ी खाइ छै के किया ये उ? बहुत खूब से ओने के के हम कथी करू? चुप अहाँ। चुप अहाँ, चुप अहाँ। हमर भाई कहाँ गेलै? हम की जान, सबके ठिक्का ले ले छी हम। बाबू ये फेकुआ के देखलो? फेकुआ कहाँ आयल छौ अब? तब अहाँ खाना ठिक्का लगाओ। ले ले छी तेना बुझाइ। ये बराबर रौदा में बैठ रहे जा जाइ छै जाइ छेले में बैठा, रौदा में तो रखिया तो। भैया गो। या। हमरा भूख से पेट दुखाइए। हे भगवान रे, तोरे तो हम पूछी जे तू कतऽ रहै छै? गेल छलै लताम खाइ ला। ए कथी लागल हो रे? आ लताम गाछ पर चढ़ल छलियै, भूख से बर्दाश्त नहि छै तऽ हम लताम खाइ छलियै। ले ये बैठ तू, हम तोहर खाना पठबाबै छियौ, भौजाई जाइ छै खाना देतो। ए रुकू तऽ, कहाँ गेली? खाना लाउ। गेल छै ओतऽ बाड़ी गेल छलियौ। भूख नहीं लागलो? भूख भौजी अखने नहि लागल है भूख भौजी हमरा। भात ना दिन भेल खाइ ले भात। नहि खेबो अखनी भौजी तऽ। भूख नहीं लागल छौ से? एक रत्ती में पाछे खेबो भौजी। तुहे खेली भौजी? हम खेलियो। हाँ भैया? भैया काम से बाहर गेने छियो। चल न भात खैले पहिला। तऽ भैया हेतै तब संगे संगे खा लेबै भौजी के। आ हेतै। तऽ आ बाबू कतऽ गेलै? बाबू तऽ खेत में गेल छौ। खेत में? हाँ, बाबू तऽ खाना खेलकै। खेलका? हाँ, आब तू बाकी छी। हमरा कते दुलार मलार करै छी भौजी। एकर हमरा देवरे छियै तब दुलार मलार नहि करबै तऽ कथी करबै लखन तऽ? हाँ भौजी। तहन तऽ भौजी कथी? हम जाइ छी ओना अथी बाबू लग तऽ। बाबू लग जेबी? हाँ। आ तू फिर भूखले छी, हमरा बड़ चिंता लगे छै, गिर पीर जेबी तब। हेतै हेतै भौजी, ले पहिने हाँ हेतै, हम भात आनि दै छियै ले। कहाँ अबै छौ बाबू? कनिया, कनिया, कते देर लगबै छ? कते देर हुरा दी है लोटा दुनू के मुंह में, जखन तखन पेटे गमे है। ई पेरनी में पेरले है या ना दादा, ओहो पुतोह के थल पेरनी में पेरले, जेठो के तो ओहो मर गेलै की वही के कारण से की आ हमरा खाइते छै। अहाँ सब आइ बोलू ना, कथी भेल? बड़ा अथी करै छै तू। दे एक भाग लोटा बारू। लगा के। भाग दुनू बाप बेटा के ई काम धंधा के ने पचैया आ खाना बड़ जल्दी पच जाइए भूखे खाते आ शिकायत कर गेला कर दीजिए शिकायत कथी ला कर दे छी भाई ला जे भजा नहीं मानैया हां नहीं मानैया ना दे छी चाटला पहिले खैला दह ना कन्या चुप रहो तो अपने नहीं तो जेल में से का धा देबै काम धंधा ककरो नहीं सोहाया आ खाली खा ले खाए ला दे तू लगा के एक लोटा ई चुपचाप बैसल रहो जखन देब तखन खा दे आब जे मुंह खोलो न तऽ इहे दुनू के लोटा मुंह में घुसेर देब गो बाबू हाँ बुआ ए ए ए पानि के भोज हमरा कते माया बौआ प्रेम कथी भेलो कथी लए कानै छी भौजी कथी भेलो बौआ? भौजी भौजी कोना चलि गेलै भौजी हम तोहर बिना नहि जिया सकबौ भौजी यार न भौजी कोना चलि गेलै भौजी हमरा जेठकी भौजी चलै छै हमरा बड्ड मानै छलै बेटा समान हमरा मानै छलै हाँ ई सतबी भौजी केना ने केना करे अब एतऽ बिया के तब कहि देबै नहि देबै कैले असगरुआ असगरुआ काका हौ हाँ कतऽ हौ असगरुआ बैठ बुआ बैठ असगरुआ कैला कोन है फेकुआ फेकुआ के खैला नहि देने छै खाइ लए नहि देलकै जी भौजाइ हमहूँ भुखले छियै अरे बाप तोरो ने देलकै खाइ लए हाँ, असगरुआ कतऽ छै नहि छै पते नहि पाबै छी हे ई कोन डिजाइन के ई तोर पुतोह हौ जे तोरो ने देलकै खाइ लए ई कहत ई भूखे कोन है आ खाइ लए नहि दे कहत ई केहन पुतोह तू उठा के लऽ एलह आँय ऐसे पहिलुकी पुतोह जे तोहर छलक हाँ। हँ गाँव में नाम चलै छलैया हाँ हैं ओ तऽ तोरा घर के लक्ष्मी छलक हाँ आइ तक ओकर हालांकि मरबा के तऽ मरि गेलै हाँ। लेकिन अखुनतो तक पूरे समाज में ओकर चर्चा चले है बुझला हाँ आ तू कोन पुतोह लऽ लेने तोरे खा दे एकरे खा दे ले बाप रे वएह तऽ कहै छियै बौआ की तऽ ओ बौओके कहै छी तऽ कुओ के कहत एकटा छोट देवर आ एगो ससुर आ तेकरो नहि खाय लए दे नहि। कथी के मीटिंग होय है जा है कथी के मीटिंग होय एकरा सबके जे खाय लए खेले ने दै छह तू हैं अपना घरे ला जाओ ना एकरा नहीं बेची खाए लगी ता ना तऽ काम हमरे काम करे हमरे खेत में जाए हर जोतला हां जाए ते केना कहै छै जे जा तक ला काम नहीं करती ता तक ला खाए नहीं देबे तेने हमहूँ तऽ करबी ना ई निकल जा दे हमरा घर से काम नहि करे बुढ़वा हम और नहि देखै छियै देखै छै तऽ कथी ला नहीं ला जाइ छै अपन घर आय एहि घर में हमरा घर में कथी करायल छै हम के ले तोरा होया हमरा तऽ कनि काम छल असगरुआ से ताहि दुआरे असगरुआ के खोदि के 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 दऽ चुगली लगबे वाला का आय की? मर्द भऽ के चुगली लाड़ी ला चल नहीं मौगी के काम करी त ए निमन जगह कनि बाजा चुगली लाड़े ला हमें लिए निमन गप कहै छै तऽ चुगली लाड़े कहाँ दन हम्म बड़ नीक बात कहे एक से फुसला आबै है फुसलबै छियै तऽ हैं? कथी कर छै कथी कर छै कथी करै छियै हाँ। पुछलियै तऽ कहै कि अखन तक खाय लए नहि लगे भूखले छियै तऽ लऽ जा लऽ जा तऽ अपन घर लऽ जा ने तऽ केना लऽ जा छै हम केला लऽ जेबै ओकरा आँय एहिसँ पहिले घरमे नहि छलै कोनो औरत बाप जकाँ मानै छलै काका के हम्म आँय फेकुआ के अपना बेटा जकाँ मानै छलियै हाँ तोरा जकाँ रहै से मतलब भूखले पेट के नहि जारि दै छलियै तऽ उहे जे दुख से देले छै पहिलकी के तऽ उ तऽ चलि गेलै आ ई सब हमरा पेड़ पर लागल है हम उहे मौगी छियै आ ओकरे लेखा छी कमजोर तोरे छ जे ह तऽ ककरो उएह। छै तऽ कमजोर के आँय कमजोर एहन कहीं पुतोह भेलै कह तऽ हम्म ई हम पुतोह भेलैया जे ससुर के नहि मानते देवर के नहि मानते नौकर जकाँ खटौते आ खाय लए देबे नहि करते एकरे तोरा खटा आबै छै जे भकभकी लागल है हाँ हम हमरा केला भगवती लागत तऽ हौ, कथी करै काका लाज लगे तखनो जा हम तऽ जेबे करबै तोरा हम घर बनला नहि आयल छी जाइ छै काका जा, जा। असगरुआ जे हमरा मिलतै ने तऽ हम ई गप कहबै ओकरा हाँ, हाँ, कोन डिजाइन के ओ छोड़ा है थाह नहि लगे जेतै ककरा कथी बिगाड़ जेतै आ ई ई चुगली लाड़ै छै बजर खसुआ है दुनू बाप बेटा के नहीं एक दिन उल्टा बान बान के घूर त कहिया ई आइ त और न खाना आ जे छेपा में खाना काट लेते ने आइ उहो नहीं मिलतै ले पूरा भूख ले बरसो नहि होइया खेत पूरा सुखा गेलै धान सब जरल जाइ है असगरुआ शिवा भैया कतऽ से लागल हो चौक पर कनिका जाइ छी तू कतऽ जा गाँव घरे जेती जा जा जाइ छी घरे खेत दिसन गेल छलियै देखी ने बरसो उरसो नहि होइया खेत पूरा धान जरे है। तोहर जे ओहि कतारे के जे खेत हो हमर जे एते के पानी हो ओहिमे गहीर हो आ ई वाला सुखा गेलै ओ गहिरका है कनि ऊँच है ने ताहि हम दुआरे खेते दिसन जाइत रहलियै अरो खेत दिसन तऽ जाइ छै एकटा गप कहियौ कथी रुक जा हाँ भैया का तोरा ये जैसे गेल रही हम तोरा खोल एकटा काम से ना। हम कोन काम छल हा? अरे काम के तू छोड़ ना, पहिले हम कहाँ जे हमरा- कहै छौ सुन। तो नहीं हमरा घरे गेल हा? हाँ, कनि तू अपना परिवार के समझेबी तऽ नहीं होता। हाँ, कथी भेल हा से? कथी भेल हा? तोहर बाबू रहो बैठल, तोहर भाई जे से ठेकुआ जे हो से कनैत रहे हमरा देख के। हमर भाई? हाँ। ठेकुआ? हाँ। है ना, हमर भाई जे है से एकदम कथी कैला कथी हुआ। अरे सुन न, पहिले हम कहै छियौ कि ने। का? ओ कनैत रहे तऽ हम पुछलियै। हाँ। आ तोहर बाबू रहे मुँह लटका के बैठल। हम कहलियै काका कथी भेल ग? तऽ कहै देखी ने कनिया के कते देर से कहै छियै खाय लए देले, से बोलू खाय लए नहि दे। हम कनिया के कहलियै खाय लागी ने दे? हाँ, नहीं हमरा देलकै। बाबू के? हाँ, हमरा सामने के गप है, हम देखल कहै छियौ, केकरो सुनल नहीं कहै छियौ। ईमानदारी? ईमानदारी। आ तब हम ओकरा समझलियै तऽ हमरो अनसंत बात कहि देलक। बाप तोरा बात कहि देलको? बाते नहीं कहलकै, भगाइयो देलक ना से हमरा। हमर दे ई बात तऽ हमरा मालूमो नहीं, हमरा न हमर भाई कहलक न हमर बाबू कहलक, हमर परिवार तोरा भगा देलको हो। तो से पूछिए तो अपना बाबूए से आ तो अपना भाई से। बाप रे बाप, जुलुम भऽ गेली हो होतै। कहतौ तोरा घर के जे पहिलुकी जे कनिया तोहर छलौ हँ, ओकर कते केहन संस्कार छलै, कते व्यवहार ओकर निमन छलै, पूरे गाँव के लोग चर्चा करे। आ ई कतऽ से तू उठा के लऽ अयला जे नहि मतलब अथी बाप के इज्जत करे हो, नहि भाई के चोरा करे हो, रे। नहि गौआँ समाज के करे हो। कथी तू पहिलकी के नाम कथी तू लै छ भैया? अरे उ तऽ साक्षात लक्ष्मी रहे। पहिलकी के न जे नाम लै छ ने भैया, छाती फटिया। घर के हमरा स्वर्ग बनेने रहत रहला, आ जहिया से जे दोसर बियाह कऽ के ले लिया, कतबो कमाइ छी खोटाइ छी, घर में संस बरकत नहीं है भैया। केना होतो बरकत? हैं? जहिया से जे है से जेठकी मरि गेलै आ छोटकी जे अलै, हमर बाप झुरझुराइत रहैया, हमर भाई के जे है से कुछो न कुछो होइते रहै, घर में केकरो से केकरो ग्रह न मिली भैया। आ ओहो गप हम कहलियै कि जेठकी रहै से कते निमन रहै, ओकर गाँव में चर्चा होए, तऽ हमरा कथी कहै जै ओहन सुर छलै तें ने ई सब मिलके मारि देलकै। बोलू देखो हम कोन तऽ ई बात के हमरा मालूम नहि छलै, दाँत तोड़ि देबै एकरा हम। आइ आबै छी साँझ में। जो कनि समझबियौ ओकरा ढंग से। भले कहि देला। बाबू कहाँ गेले रे? आ एकरा देखाबै छी हम। ठकुआ काका कथी रहे तो फेर मुँह चिल्ला गमाई गमा। देखे कते भेलै, कते भेलै? ए बौआ तू हट जा। कथी लत मारै तू छोड़ ना, छोड़बा कि नहीं छोड़बा? ई हमरा घर के नरक बनेने है। ए हमरा सब सीमा भैया कहलक ई हमरा जत सोन सन के भाई के जाय देख हम एगो बात त कहली हमरा बाप के भाई गए तो नहीं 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 मार बाप जका हो, बाप जका हो। आ एकरा जे दशा दे देल गई कत्ता तोरा अथी होतो बस हमरा भाई के तोर कोना भैया नहीं मारे रे भौजी के। देखी लाज लगे छै कोराती। छोड़ दे। छोड़ा ना, छोड़ दे, नहीं मार कनिया जे जकरा तू दशा देत रहलिया आ दुख दे देली उहे आदमी तोरा आइ बचाबै छौ। नहीं मारा, छोड़ दे। आई केहन से गई? गेलै। भैया नहीं मारे नहीं ना। मारा, छोड़ दे। हट ना तू, छोड़ ना, छोड़ दे। लाज न लगे छौ कनिको। देखी नहीं मारा, देखी दिल के केते राजा है गए। एगो हमर पहिल की घरवाली रहे। छोड़ा ना बौआ, छोड़ा ना, छोड़ा ना, ला, ला। दिमाग खराब करे जा गई। एगो हमर पहिल की घरवाली रहे, लक्ष्मी रहे घर के, हमरा घर के रहे स्वर्ग बनेने। आ एगो तू छे जे आबिते मात्र हमर घर नर्क बन गेल। बुझले कि ना? हमरा बाबू के वो अपना बाबू से बेसी मालित रहे, हमरा भाई के हमरा बेटा से बेसी बढ़ के मालित रहे। एगो तू छे जेकरा नौकर से भी बदतर मानै छी तू। कत्तो बास न होतो, कत्तो बास न होतो। बाप भगवान से बढ़ के हो से तोरा पूजा लाओ। हम अपना बाबू के एक रति कोई कोनो बात नहीं कहे वाला, हम अपना भाई के जाए अपना जान से बेसी माने वाला, आ से हमरा भाई के हमरा बाप के तू खाए लगे न दे छे आ जे मन हो से कहे छे। ऐ छी गई, निकल निकल हमरा घर से तू निकल। तोरा सन से ना मौकी के आ औरत के हमरा घर में उपाय ना है। निकल भैया गो जे ना हम बेगर घर वाली के रह जाए नहीं चाहिए हमरा घर वाली। नहीं भैया भौजी के नहीं जते कतो भौजी भैया। देखी गई, देखी देखी जकरा तू मारित रहली है, खाए लागी नहीं देत रहली, देखी केते सामान दे छी, यहो हालत में कहै छी भौजी कतौ नहीं जतै। आप हमको तो दिए। कत्ता कत्ता जाइए, जत्ता मानू तत्ता जो, जत्ता मानू तत्ता जो। फेकुआ एकरा घर से निकाल, नहीं तो काट देबै। नहीं निकालो ना घर से भैया। निकालो ना, हम एही घर में रहबे, एहने करबे? हमरा बाप के दुख देबे, हमरा भाई के दुख देबे? आज के बाद से नहीं देव ककरो दुख, हम अपने चेंज हो जावे। हाँ, तो तू अपने आप के चेंज कर, न तो तोरा हम चेंज कर देबो। चिंता नहीं करो। बल्कि तोरा संग से हमरा 20-25 गो बियाह करे पड़तै, केस उड़ जतै तो ये हम बियाह करबै, लेकिन तोरा सन सन आदमी के हम नहीं रह देबै, न तो चेंज भ जो। आज के बाद से नहीं करबै ना ठकुआ, अब हम देवर लेखा मानब। माना हमरा बाप से माफी मांग। माफ कर दो बाबू, आई के बाद से कोनो गलती हम नहीं करब। कनिया नीक से रह घर में, हमर आशीर्वाद छै, मेल मिलाप से रह सब आब। सुनली हमरा बाबू के मन देखली? अखनो तोरा आशीर्वाद दै छौ, अखनो कहै छौ जे नीक से रहा, मेल मिलाप से रहा। हमर सोन सन के भाई देखी त मतारि से बेसी मानै छौ तोरा, तोरा से बेगर पूछल काम कोनो न करै छै, आ तेकरा तू रहली लोटे लोटे मारी त हंडिए हंडिए मारी। चलो बेटी सब के खाए लगे। हमरा भाई के दही खाइला पर सुए के बाबू हाथ गोड़ धुआ। हम अबै छी जे है से काम के अथी केने।